हेलो फेर नमस्कार, हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर छी यूट्यूब चैनल पर। आइके दिन बहुत सुंदर सन गीत आबि गेल छी मैथिली में, फुल एंड फ्री गीत अछि सावन के और डीजे सॉन्ग अछि, बहुत बढ़िया गीत अछि और जरूर अहाँ सब एहि गीत के रिकॉर्ड करू। अगर सिंगर भाई सब वीडियो देख रहल छी तो एहि गीत के अहाँ सब बिल्कुल नहीं छोड़ियो, एकदम हिट मैटर लग हम उपस्थित छी। तो अहाँ सब एहि चैनल पर अगर नया छी तो जरूर एहि चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, दोस्त के फ्रेंड के हर जगह एहि लिंक के फैला दियौ। और अहाँ सबके बता दी कि ई मैटर थोड़ा लंबा छै और बहुत मस्त गीत छै और घुमा के स्टाइल में गाय वाला गीत छै। तो जे स्टाइल में हम गाबि रहल छी वएह स्टाइल में अहाँ सब गीत के रिकॉर्ड करब और किसी प्रकार के अहाँ सब कोनो दिक्कत हुए तो अहाँ सब डायरेक्ट हमारा नंबर पर संपर्क करू। और अहाँके मैटर सुनाबैसँ पहिले जे बता दी कि सावन आबि गेल और सावन स्टार्ट भऽ गेल, तऽ अहाँ सबके शुभकामना दऽ रहल छी, सावन के ढेर सारे शुभकामना अहाँ सबके मैटर सुनाबैसँ पहिले। तऽ अब अहाँ सबके मैटर सुना रहल छी और एहि गीतके जे तर्ज अछि खेसारी लालके म्यूजिक अछि कि चटर चटर जे अहाँ सबके पोस्टर देखाइत हैत, तऽ जरूर एहि गीतके अहाँ सब रिकॉर्ड करबे टा करब। तऽ आउ मैटर पर, फुल एंड फ्री गीत अछि ऑल सिंगरके लेल। और अहाँ सबके बता दी कि सेकेंड चैनल पर भी सावन के गीत अपलोड भेल छै, जे चैनल के नाम अछि मैथिली लाइरिसिस्ट चैनल इंदल और बहुत बढ़िया गीत अछि, ओहि गीत रिलीज हम केने छी। और गीत के बोल अछि गंगा में जट्टा में गंगा विराजे, बहुत बढ़िया गीत अछि। तो ओहिके लिंक हम डिस्क्रिप्शन के अंदर हम डालि देने छी, तो जाके ओहि जगह से अहाँ सब फटाफट ओहि गीत के सुनू और रिकॉर्ड करू फटाफट। तो ओहि मैटर पर देखिए आपका ये फर्स्ट मुखड़ा इस तरह का है और इसे आप जिस तरह का मैं गा रहा हूँ उसी तरह आप लोग रियाज करिएगा, म्यूजिक के साथ आप रियाज करिएगा, अच्छा सॉन्ग बनेगा। तो आइए देखिए सुनिए इस तरह का है। गेलले एगो कहवर छौरी चल जो भोला के नगर, गेलले एगो कहवर छौरी चल जो भोला के नगर, किनिक से पूजी है भोला के दुल्हा मिलतौ सुपर, जल भर कही है गे छौरी बोलबम पूरा डगर। और ये आपका दूसरा अंतरा है, ये भी बहुत मस्त है। तो सुनिए इस तरह का है। निमन घर बर मिलतौ गे ससुरा में फूल तोर खिलतौ गे, मन के नहीं कर निराशा गे बाबा पर राखै तो आशा गे, तब बाबा खातिर लके जई है भंगिया पीसी पीस, खुश होई के बाबा करतो तोरा पर 121 गे छौरी तुई त महन ले बतिया, ये दो बार है, गे छौरी तुई त महन ले बतिया मिलतौ तोरा गे ऑफर, गे छौरी तुई त महन ले बतिया मिलतौ तोरा गे ऑफर, किनिक से पूजी है भोला के दुल्हा मिलतौ सुपर, जल भर कही है गे छौरी बोलबम पूरा डगर। और ये आपका लास्ट का अंतरा यानी कि दूसरा अंतरा है। और हम हाई स्केल में नहीं गा रहे हैं, थोड़ा अभी रूम में बैठे हैं तो हाई स्केल में नहीं गा रहे हैं, आप लोग थोड़ा हाई स्केल में गाइएगा मीडियम में। तो ये देखिए लास्ट का अंतरा है। सोम सोमवारी तू करी है गे बाबा के रोजो मनई है गे, लैके बेल पतैया गे मंदिर में जाके चढ़ई है गे, कि राइटर इंदल दीप कहो बतिया तोरा सोच, महेश लोचन कहो किस्मत जाके अपने से रच, गे कान्हा पे लहले तू कहावर, गे कान्हा पे लहले तू कहावर चढ़ जो पर्वत के ऊपर, किनिक से पूजी है भोला के दुल्हा मिलतौ सुपर, जल भर कही है गे छौरी बोलबम पूरा डगर। चलो हमरा पूरा आशा उम्मीद अछि कि गीत अहाँ सबके बहुत बढ़िया लागल हैत और जरूर गीत नीक लागत, बहुत हिट सॉन्ग अछि। और अहाँ सब देर नहि करियौ, फटाफट एहि गीतके रिकॉर्ड करू, फ्री गीत अछि, एहिमे अच्छासँ म्यूजिक बनाउ। और एहि गीतके लिंक हम डिस्क्रिप्शनके अंदर हम डालि देने छी, ओहि जगह जाकऽ अहाँ सब अच्छासँ म्यूजिक बनाकऽ ट्रैक बनाकऽ रिकॉर्ड करू। बहुत बढ़िआँ गीत अछि। आओर अहाँ सबके कहऽ चाहै छी कि कोनो प्रकारके गीत अहाँ सब लिखा सकै छी, सावनके होइ चाहे डीजे फीजे जे भी गीत होइ छै अहाँ सब लिखा सकै छी। तऽ अहाँ सब फुल वीडियो देखै छी, दिलसँ धन्यवाद आओर फ्रेंडके लव यू। आओर नेक्स्ट वीडियोके लेल अहाँ सब तैयार रहू। तत्कालके लेल बाय।